नमस्कार मित्रगण, हम डॉक्टर रोशनी झा मैथिली विथ रोशनी चैनलमे अहाँ सबके स्वागत करै छी। तऽ आइ जे छै से हम बी पी एस सी टायर 4 के तहत अहाँ सभक बीच सब दिन जेना आइयो प्रैक्टिस सेट लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हेँ। तऽ अहाँ सबके जो नीक लागत तऽ एकरा लाइक, सब्सक्राइब आओर शेयर कऽ दियौ। सब्सक्राइब जरूर कऽ लिअ, कियाकि हम जे वीडियो दै छियै तकर नोटिफिकेशन तुरन्त अहाँ तक पहुँच जायत। आ शेयर सेहो कऽ दियौ, जे बच्चा तक नहि पहुँचै छनि हुनको तक पहुँच जेतनि। ठीक छै, अहाँ सब जे छै से सुनै जाइ जाउ। अनवरत कृति छियनि, तऽ ई जे छनि से मोहन भारद्वाजक छनि। कथा पारसके लेखक छै अशोक अविचल जे छथिन। साहित्य अकादमीसँ बाल साहित्यसँ पुरस्कृत छै मोहन मिश्र। ई सब साल बाल साहित्य अकादमी पुरस्कार भेटै छै। जिनकर उत्कृष्ट कृति होइ छनि, हुनका एहिपर पुरस्कार भेटै छनि। ठीक छै। हाथीक दाँत एकांकीके प्रणयन केने छथि, तऽ ई जे केने छथिन ओ प्रबोध नारायण सिंह। जन्य शंखक चर्चा अछि, तऽ ई कृष्ण चरित्रमे छै, जेकि महाकाव्य। उत्पात्या भेद अछि प्रतिभाक। डिंग डोंग सिद्धांत अछि, तऽ ई भाषाक विकासके सिद्धांत छियै। वैश्यकंठ पर केओ बलजोरी स्वर नहि दाबि सकै अछि, ई कहने छथि, तऽ ई जे मुनेश्वर सिंह भुवन कहने छथिन। ठीक छै, अहाँ सब जे छै से प्रैक्टिस करू। हम पुनः काल्हि अहाँ सभक बीच उपस्थित हैब। हम जे अहाँ सबके पढ़बै छी, ओकरा अहाँ सब निश्चित रूपसँ लिपिबद्ध कऽ कऽ स्मरण राखू। परीक्षा आबैवला परीक्षामे ई रामबाण सिद्ध हैत। ई नहि जे ई पढ़ि लेलियै तऽ आब एकरा छोड़ि दियौ, से नहि। ओहोके स्मरण रखबै, सब पढ़बै, तहन जाकऽ एकटा जे छै अहाँ सभक बीच 10-10 गो क्वेश्चनके श्रृंखला आनै छी। तऽ ओते जे अहाँ सब सब दिन 10-10 गो क्वेश्चनके तैयारी कऽ लेबै, तऽ अहाँके आबैवला परीक्षामे बहुत उपयोगी सिद्ध हैत। तऽ ठीक छै, अहाँ सब जे छै से मोन लगा कऽ प्रैक्टिस